उतरू, अहाँ सबके घर आ गेल। जी। पहिले आबि गेलियै। पहिले अहाँ सब उतरू ने। जी। हाँ। केने ये घर? घर तो बड़ दूर छै। चल। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हमरा से घर जाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हमरा से घर जाना है। आ साल में दूगो बच्चा आपको जन्माना है, हमरा से घर जाना है। जी। हाँ। कते दूर जाय पड़तै आब? आबि गेलियै। केने? ये ये हमरे इएह घर छी? हाँ। बाप रे सिया जी, लेकिन जे कहियौ बहुते दूर अहाँके गाँव यऽ। ये हमर घर भेलै। रुकू। के के ये घर में सिया जी? रुकू, दूगो बजबै छियै। दूगो के यऽ? दूगो बेटा छै। अहाँके बेटा यऽ दूगो? फुलचनमा के बजबै छी। बोलो, एते सलाह करियौ ने। फुलचन, ए फुलचन, फुलचन। की भेला बाबू? या बज। की भेला? ओकरा अथी करे के छै ने। कथी? परछन। आरती, आरती। हाँ, ए परछन। परछन करके रुका, हम भैया के जाइ छै कहै ला। सिया जी। बिना परिछन केने हम केना ढुकि सकै छियै घरमे? आबै छै ने दूगो। हाँ। छै ने। कियाकि औरत लक्ष्मी होइ छै ने, बिना आदर सत्कार के घर में नहि प्रवेश लै छै। सिया आबै जी। छै। ओ के छलै अहाँके? बेटा छी। ओ मंगला भैया, मंगला भैया हो। की भेल रे फुलचनमा? ए हमरा ला भौजी आ तोरा ला तऽ जे से बहु लऽ गेला हन बाबूजी। बहु लऽ के हमरा ले? हाँ। हमरा से पूछबो नहीं केलकै एको बेर बाबू जे जाइ छौ तोरा ला बहु लाबे ले। ए छोड़ा ना, लेकिन बाबू के तो जैसे पसंद एक नंबर है। वो भौजी तो एकदम टका टक। देखै ने, हम लड़की के देखलियै ने, सुनलियै ने, ओकरा से बतियेने छियै। अब केहन होते नहीं होते, हमरा पसंद करते कि नहीं करते। आ देखी बाबू केहन आदमी है। आँय? पसंद केना नहीं करते हो भौजी, लेकिन बड़ी निमन है हो। हम आ देख नहि के कोनो लिए। करे कुटमारे नौता पेहानी देलियै। जब लऽ के आबै छलै तऽ सबके कहतियै ना, नौता दितियै, बियाह धूमधाम से करतियै। आ मामो सब की कहतौ, नानी हल्ला के नाना सब की कहतौ जे हमरा पुछबो नहि केलक आ मंगला बियाह कर कहाँ हो बाबू? चल तऽ देखै छी। उ तऽ कहबे करते, चला ने। भौजी तो एक नंबर एकदम झकास है। चल तऽ देखै छियै। जल्दी चला, जल्दी चला। चल तऽ देखिए। भैया जो देखाइयो भौजी है। बाबू हमरा ला बहु लेल हन आइ हो, तू एको बेर हमरा कहबो नहि केलह हन। ए सरवा, तोहर माय छी। मैं हाय। मैं हाय। हाँ। एको बेर कहबो नहि केलह जे मैं, मैं तऽ मरि ने गेलै हो। हमरा से बियाह कऽ के लेलक हन अहाँके बाबू। ई केना भऽ जायत, पहिले बतैयौ तऽ। हमर माय तऽ कहिया ने बुढ़िया गुजरि गेलै कऽ, गुजरि दाँत खिसर के गेलै। चलि गेलै कऽ। तऽ अहाँके माय दाँत खिसर के चलि गेल तऽ हमरा कोनो पता चलल रे पन्हा पोता? बहुत होशियार है तू। कहली कि जे हमरा बाल बच्चा नहीं है। दूगो छै ने? ई दूगो बुढ़वा छै तऽ तू पहले किया नहीं कहली हमरा? बुढ़वा जैसे आयो हमरा से सठिया गेलै। भी बाबू एको बेर हमरा से पूछलह जे हम जाइ छी बियाह करे ले? जवान जवान दू दू गो बेटा घर में पड़ल है आ तब जाके तू केना शादी बियाह के बारे में सोच लेलह? भैया, ई बुढ़वा ना, ई बुढ़ारी में सठिया गेलै। हमर सबके जवानी चढ़ले से एको गो ने। आई ई बुढ़वा के देखा ना, अभी बूढ़ भऽ गेलै हन। आइ के मौगिया, तोरा कथी लाज शरम भेल जे हम बाबू से बियाह कऽ लेली हैं? एकटा माय हमर पहिले से छेबे छलै, ओ बेचारी टीबी धरि के चलि गेलै, मरि गेलै। आ तब ई बुढ़वा जैसे एगो जवान जहान के जैसे बियाह कऽ जवानी लेलक। तोरा कंट्रोल में नहीं रहै है बुढ़वा। ए की बुढ़बा, तू कहली कि जे हमरा बहू नहीं छै, कुछो नहीं छै, तू हमरा से ठकि के बियाह केलही। अब माय बाप के छोड़ के हम भाग के तोरा संगे जोड़ा भग गया रे, बोली पकड़ के ए, आउ तोरा। हमर बाबू के तू हमर कथी बाबू के सिखाबै कथी ला छही? मारै छी? कथी ला हमर बाबू के मारै छी तू? अब हम घर घुर के जेबै, अब हम इएह घर में रहबै। अब क्या कहते रहे, हमर बेटा रहे ने तऽ और बाबू के बेटे से तू करा अभी देती कथी रहती बियाह। सिखाबै छलियै? एनाहिते सिखा फुसला के हमर बाबू से बियाह कर लेलक होती। बेसी नहीं बाजू। ई जरूर नून उन पढ़ा के खिया देन होते बाबू के। हाँ, ई आइ काल्हि के के जमाना नहीं देखै छै, कनिको कुछ होए तऽ नून पढ़ा के खिया देलक, मतिया लेलक। हाँ। चलू, चलू। आइ काल्हि के मौगी सब होबे कर। आ ई बुढ़वा के देखा ना, एगो जे है से ई ई टोपी सम्हरे ना है कना, एहन गो के बहु सम्हारते आ हैं। देखिए कथी लाज शरम लगे है, घर में ढुक गेलै। हाँ, बेटा सब केहन जे से- जमाना चलि एलै, लोक बेटा के बियाह करतै, बेटी के बियाह करतै, बुढ़वा अपने बियाह करे ला बेकाउन भेल है। बुढ़वा से जवानी कंट्रोले नहीं होए है। खैर छोड़ि दे, बियाह कऽ लेलकौ ना। हाँ। लेकिन कोनो चीज नहि दिया खाय पिए ला, कहबे कि हाँ। अपन माय के लेलकै तऽ माय अपन बना के देतै खाय ला। अकेले अपन बुढ़वा खैते पीते, हम सब जे से खट खाना बनाओ, ई बुढ़वा के खियाओ, ई जैसे वही ना बुढ़वा के- बुढ़ारी में देखी तऽ घी ढारी करे है। हाँ। एको रत्ती लाज शरम लगलै? जवान जवान बेटा पड़ल है, अपने बियाह कऽ के लऽ एली है। तऽ हमरा सबके जैसे अथी घर में बियाह एको बेर नहि जाइए, बना के खिएते अपने मौगी, नहीं तऽ चूल्ही फूकतै, आटा सनतै, रोटी बेलतै, जाय भात पसेतै। दुनू भाई अपने बनाब आ खायब, खायब। जाके अपन सुतल रह। हाँ, जाय दे, जैसे चल। सोचते हैं। छोड़।